निकलत तकर रंग बिरंग के अहाँ जे छै से जेवर बना लिअ। गला में बनाउ, हाथ में बनाउ, पैर में बनाउ, नाक में बनाउ। हाँ देखियौ रंग बिरंग के, देखियौ सोना के अंडा छियै। एहन अंडा कतौ नहि छै से बिकैत हैत। ई झुल्ली सोना के अंडा बेचै छै। ये अंडा लेबै ये सैया ठंडा में अंडा खिलैबू रजाई लेखा काम अइहा। सैया ठंडा में अंडा खिलैबू रजाई लेखा काम अइहा। ये कहै छियै ये गिरहतनी सब कहलहुँ कि हाँ अंडा बेचै छियै। कथी के अंडा छी यौ? मुर्गा के छी कि हंस के? ये मुर्गा के अंडा अहाँ खैने हेबै, मुर्गी के और हंस के अहाँ अंडा खैने हेबै, बकत के खैने हेबै, कबूतर के खैने हेबै, सबके अंडा खैने हेबै। सबसँ हमर अंडा अलग छै। अलग? हाँ देखियौ सोना के अंडा छै। हमर मुर्गी जे छै से खाली सोने के अंडा दै छै। सोने के अंडो होइ छै? हाँ आ जानै छियै। ये खुशी के पापा सुनै छियै? हाँ। एना अहाँ बेटी कानैया रोदना करैया। की भेलै? अंडा लेत बेटी। अंडा कतऽ से एलै? देखू से एलै यौ मुर्गी, हमर सोना वाली मुर्गी छै, वएह देलकै हन अंडा। ई अंडा अहाँ जे छै से खा लिअ, ऑमलेट बना कऽ, कढ़ी बना कऽ, सब्जी बना कऽ खा लिअ। आ एहिमे जे छै से सोना छै, ओहि सोना से जे छै से रंग बिरंग के कनिया के अहाँ जे छै से ज्वेलरी जेवर सब बना दियौ। सोना जाइए माँ? हाँ। बाप रे बाप, सोना के अंडा गाम में ला गेलिए बेचे ला? गाम में एलिए हन। कतौ देबो केलिए अंडा? हाँ यौ, अहाँ के की बुझा दैया? देखियौ ई सोना के अंडा छियै ने। लेबै लेबै लेबै, कान के जड़ में धरा देबो। देखै नहि छी ठक फुसियाही होइ छै गाम घर में। हमर बेटी के नहि फटकारू से कहि देलियै। फुसियाही नहि कहियौ। देखियौ अहाँके नहि विश्वास होइया तऽ अहाँ गौर से ध्यान से से देखियौ। हम देखै छी। हमर मुर्गी जे छै से खाली सोने के अंडा दै छै। काल्हि खुना 2 कार्टून लगेलियै रहे अहाँके गाँव में, पुबरिया टोल यऽ, ओतै तुरंत बिक गेलै। तब तऽ धनिक भए गेल हेतै ओ सब। आब धनिक भेल हेतै। आ सोना असरफी सबटा देह में देखियौ ओकरा कते जेवर सब सब छाड़ि लेलकै। बाप रे बाप, दुनिया ये संसार की में नहि कोई भेटै छै ने। ए, चल ओहि सबके फकटिया बात में ये लेबै तऽ कह देलियै ने सोना के लेबै भेटतै। तऽ हम जाइ छी, राखू। हे रुकू ने का, रुकू ने दीदी, कोई बोलू। दियौ, ध्यान दियौ। बेटी कानैया से नहि देखै छियै? ओ एहिना कोनो चीज कहैत रहै छै नहि लेबै, जहाँ चीज टोल पाबै छै सएह चीज ए एकरा बेटी के हम कते झाड़ा बना से मांगि के लाबने छी, कोनो कते देवता ढाई के हम लेबै तऽ लेबै। ठंडा में अंडा खिलैबू रजाई लेखा काम अइता। नहीं। सैया कते ठंडा नीक से में गाबै छै। रंदा खिलैबू रजाई लेखा काम अइता। के ये मारे? रजाई लेखा काम ठीके अइता। अंडा में यो अथी अंडा में बीच में सोना है। यौ तऽ ई झुलनी आइ तक झूठ बोललियै हन, झुलनी अंडा वाली नामी तऽ छै। एकटा गप करू, ई सबटा दए दिअ। सब? हमरा आरके जाइ छियै ओकरा फोड़बै, देखबै जे में अंडा हेतै हमर लौटरिए लै जेतै, भागे तेज। हे हमरो तऽ सुनू कनिया ने, कते दिन से कहै एकर छै। दाम भऽ गेल 5000। हाँ दै छी ने पैसा अहाँके? हाँ तऽ दऽ दियौ, सबटा लऽ लेबै मालिक। हाँ सबटा लए लेबै, फोड़बै। दऽ दियौ, लिअ। कथी में कऽ दौं? वएह दए दिअ ने, पूरा सेटे दए दिअ। पूरा सेटे लिअ मालकिनी। हाँ उधारी आर नहि रखबै, सबटा पूरा कऽ देबै सब हम मालिक। दैए दै छी। आ जानै छियै अहाँ जे छै से आइ लेबै तऽ फेर खोजबै जे कहाँ छै अंडा वाली झुलनी। हमर मुर्गी खाली सोने के अंडा दै छै। अरे बेसिए चलि जाइ छै। लिअ 5000। हाँ, हैया लिअ। लिअ लिअ, चलू चलू चलू, आब कोइ देख लेतै। चुप चाप चलू ने, 5 में निकलू निकलू ने, चलू ने अंगना। 5000 भेल। हाँ दू एगो एगो कमी यऽ। नहि, 5000। हे जाओ, ककरो कहबै नहि। हाँ नहि एनाही कऽ कऽ जे छै से ठकि लेलियै। एकटा बजर खसुआके नहि अंडा बिकै छलै, आ ई तऽ हमरा 100 रुपैआके अंडा नहि भेलै, लेकिन ई 5000 के अंडा हमरा बेच लेलियै सोना कऽ कऽ। आब तऽ झुल्ली माले माल बेचतै, झोपड़ीसँ जे छै से आब ईंटावला घर बनि जेतै। ए, सुनू ने, राखू ने, राखू। बाप रे, तुरंत धनिक आदमी टटके। लिअ ने, लिअ ने जल्दी। खुशी के बहाने तोरे, खुशी के बहाने खुशी के बहाने तोरे अंडे, खुशी के बहाने तोरे अंडे। अरे राम खेलौन, राम खेलौन, राम खेलौन। अरे कथी के धमोर, कथी के धमोर छै? मरे रे ई अंडा फोड़ि रहल छै की बात, की बात अंडा? अगो बाप। अरे की भेलै? अरे की की बात? कथी खोजै छियै? कतना अंडा फोड़ै? सोना के औंठी गो। सोना के औंठी केना रे हरा गेलो? नहीं गो बाप, एगो अंडा वाली आयल रहे गो। हाँ। कहलकै कि मालिक के औंठी खसि पड़लै, मुर्गी खा गेलै गो, मुर्गी के अंडा में छै गो। ओ अरे रे सुन हे मूर्ख रे ए अरे कहै छै कि 5000 टका लए के चलि गेलै गो। तू बुझली तऽ हम लाख रुपैआ के चीज 5000 में ठकि लेलियै से ने? हाँ गो, कहलियै लॉटरी लागि गेलै गो। ए, अरे एहिठाम कहै छै कि एहिठाम कहने छै साँझ पराती भोर संझा ई सब छी बुड़बक के धंधा। अरे उ लाख रुपया मुर्गी खाओ अंडा खा लेते तो अंडे हम हकते रे। एगो बोल भरोस नहीं दै छी। बोल भरोस की देबै रे? अंडा में खाओ रे उ अंडे हकते। केन पागल छी, दिमाग कनिको नहि छौ, भेजा की छौ? गो मुर्गी जे अंडा खेलकै तऽ अथी औंठी खेलकै तऽ अंडा में नहीं हेतै, कोइ तऽ नहीं हेतै तऽ। अरे कोइ दने कोइ दने अरे उ तऽ जे बात ते बात मुर्गी खेलकै सोना के औंठी तो ओ कहै छै अंडा में जेतै। एहनो पागल दिमाग छै। उ पेटे में गेल हले तोरा ठकि के लग बुड़बक बना के चलि गेल। मौगी रहो कि मरल रहो? अरे अरे मौगी भऽ के ठकि लेलकै ओकरा के रे रे भला के ढेर। अपना बेटियों के खाय लए देलियै, थौआ उठा देलियै अंडा के। ले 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 एहने काम कर छै, कर्म फुटुआ काम कर छै। संतोष कराते जनमल खोकी। अरे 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 केना के ठकली गे? तू बात करे छा। एगे कतौ ने कल हतो गे भगवान, घर में के देर छै, हम देर नहीं ले गे। ठंडा अंडा फोड़ के धिया अपना के दे खेतिया मजा से से बढ़िया रे। एगो ई ऑमलेट बना के खेतिए तऽ सब गीत गाबै छलियै, ठीक के बहाने फोड़े।